दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। एक दिस कोरोना के महामारी देश में चलि रहल छै तऽ दोसर दिस राजनीतिक तरंग सेहो बढ़ैत जा रहल छै। पछिला जब समय में जाहि अनुसार नेपाल सरकार से एकटा नया नक्शा सार्वजनिक कयल गेलै, लिम्पिया धुरा लिपुलेख आ कालापानी समेट कऽ जे नया नक्शा सार्वजनिक कयल गेल छै ताहि पर अखन बहस चलि रहल छै। दल सबके विभिन्न किसिम के प्रतिक्रिया सब आबि रहल छै कि ई जे संविधान संशोधन कऽ कऽ नया नक्शा के वैधानिकता देबाक लेल जखन प्रयास चलि रहल छै, सरकार सदन में विधेयक सेहो प्रस्तुत कऽ लेने छै। आब दल सब की करतै, एहिमे विश्लेषक आ और दल सबके धारणा की छै, एहि विषय में आइ चर्चा करऽ जा रहल छी। अखन प्रत्यक्ष जुड़ल छै काठमांडू सँ विजय महासेठ जुड़ल छै, ओ राजनीतिक विश्लेषक। तहिना गणेश मंडल जुड़ल छै, ओ मधेसी नागरिक समाज के अध्यक्ष छै। तहिना जनता समाजवादी की पार्टी के सह महामंत्री राकेश मिश्र जुड़ल छै। सब गोटे के स्वागत करै छी। धन्यवाद। नमस्कार। राकेश जी से शुरू करऽ चाहब। राकेश जी, संविधान के प्रस्ताव सदन में पेश भऽ चुकल छै, एहि पर विचार विमर्श चलि रहल छै, एहि पर सबके सर्वसम्मत करबाक प्रयास चलि रहल छै। की छै जसपा के स्टैंड? नहीं, हम सब तो अभी संसद में जसपा से जे एकीकृत भेलै तऽ राजपा और संघीय समाजवादी के अलग अलग अस्तित्व में है अभी, जब तक कि निर्वाचन आयोग से हमरा सबके एकीकरण के प्रमाण पत्र नहीं आबि जा रहा है। विषय की चीज हम सब शुरू से राजपा या संयुक्त मधेसी लोकतांत्रिक के समय से, जे गठबंधन के समय से, मोर्चा के समय से हम सब जो है संविधान संशोधन के मुद्दा उठाबि रहल छी। संविधान संशोधन कैला किएक जरूरी है सेहो हम सब कह चाहि रहल छी। हम सब कह रहल छी जे आधी आबादी एहि संविधान से असंतुष्ट है, आधी आबादी दीपावली कलकै और आधी आबादी ब्लैक आउट कलकै। जब पहले एहि संविधान के सर्वस्वीकृत कराऊ, जब सर्वस्वीकृत करा लेबै तऽ स्वाभाविक ही एकरा राष्ट्रीय एकता करे में अहाँ के सुलभ होयत, सजील होयत। ई सब हम सब बार बार सरकार के कहैत आ रहल छी। ओहि समय भी हम सब कहली जे संविधान संशोधन के माध्यम से मधेश और मधेसी के समस्या के संबोधन कयल जाय। एकरा लेल हम सब बात भी कैली और दबाव भी बनैली, लेकिन एक चिंतन जे मधेश के हर समय थीचो मिचो करी, मधेश के हर समय दवाई, मधेश के प्रतिनिधित्व न होए, मधेश गरीब रहे, पिछड़ल रहे, सब दिन वोट बैंक रहे, ओकर रिप्रेजेंटेटिव आबे, लेकिन उ हमरा सबके रबर स्टाम्प रहे। एहि तरह के मानसिकता से ग्रसित कांग्रेस एमाले के लोग सब संविधान संशोधन करके हमरा सबके मांग पूरा न कैलक। अब जब ई सबके अपन जरूरी पड़ले है कि न अभी तत्काले के तत्काल जरूरी करे के है, तो हमरा सबके कह रहल है जे अहाँ सहमति में आउ। हम सब कह रहल छियै राकेश जी, हमरो हम सबके रोकऽ चाहब अपने के, जेना अपने कहली कि अपन जरूरी पड़ले, अब लिम्पुआ धुरा के बात भऽ सके, काला पानी के बात भऽ सके, लिपुलेख जे नया नक्शा सार्वजनिक कयल गेलै, यद्यपि पहिले नेपाल के भूमि छलैया, नक्शा में किछु त्रुटि रहलै से कहल जाइ छै, आब एकरा सुधार कयल गेलै से कहल जा रहल छै। एहिमे अपन आ दोसर के बात तऽ नहि छै, एहिमे तऽ समग्र नेपाली के बात छै कि ई भूमि नेपाल के छै आ वैधानिकता पौनाइ आवश्यक छै। नहीं नहीं, ये विषय की चीज जब ई संधि भेलै, ई तऽ सुगौली संधि से जुड़ल प्रसंग है वर्षों वर्ष, तो अभी तक जे है, और ये निर्माण भी सड़क जे कोई आई से न हो रहा है, ई 2008 से निर्माण कार्य संपन्न भ रहा है। तो एहि बीच में कते प्रधानमंत्री एलै, कते प्रधानमंत्री गेलै, तो ई सब लोग के चासो के विषय केला नहीं रहलै। तो ई चासो तो तहियो रखबा के चाही, ई चासो नहीं राख के अखन कोरोना महामारी के समय, अभी जे जनता के जीवन रक्षा के समय है, अभी जनता के भोजन न मिल रहा है, लोग मांग के खाए के लिए जो है बाध्य हो गेल है, सारा कारोबार ठप है, कौन जीव कौन जिंदा रहते कौन नहीं रहते, एकर केकरो अपना आप प्रति जो है विश्वास न है। वातावरण भयावह है। तऽ अखन की सारा करऽके ध्यान चाही? केंद्रित अखन की करऽके चाही? जेनाकि राजपा आ समाजवादी पार्टी के अखन वैधानिक रूप में कही तऽ एकीकरण नहि भेल छै ने, ई अपन कमै छै। तऽ अपने के विचार से अपने जँ राजपा के दिशा अगर कहऽ पड़े तऽ राजपा की करतै, की करऽ के चाही संविधान संशोधन के प्रस्ताव? राजपा बहुत स्पष्ट रूप में, राजपा बहुत स्पष्ट रूप में कहले है कि पैकेज में संविधान संशोधन संशोधन करू। होके चाही। ओके, विजय जी, पैकेज में जी। संविधान संशोधन के होके चाही, संशोधन एहिके करू। मतलब जे मधेसी सबके मांग छै सेहो संग संगे संबोधन होके चाही, तब मात्रे संशोधन प्रस्ताव में राजपा संगे संगे आगा बढ़त। एकदम एकदम। आब हम कहूँ? जी जी। राजपा के अपन स्टैंड अपना जगह ठीक छै, हमरा ओहिमे कहीं विमत नहीं है। कोनो पार्टीगत रूप में हम कोनो बात अखन नहीं राखि रहल छी, अखन हमर अपन विचार हम जे राखि रहल छी जे जै इशू लऽ कऽ अखन संविधान संशोधन के बात एलैया, ताहि से पहिने राकेश जी बड़ा बढ़िया कहलखिन जे देश के राष्ट्र बनबऽ के हिसाब से कहियो नहीं अखन के सत्तारूढ़ लोग सब गेला। सत्ताधारी सब सब दिन बुझलखिन जे हम मालिक छी आ गैर पहाड़ी खास करके जे मधेसी सब जे है से हमर रैती है, एकरा हमरा जमींदारी में रह के छै। ई हुनकर मानसिकता शुरुए से छलनि, अखनो छनि। ज्ञान के अभाव है से बात के हम पहिने क्लियर कऽ ली। हमरा जहाँ तक याद है, हम सब जहिया पढ़लियै तऽ एस एल सी करत धरि करैत करैत में नया शिक्षा योजना आयल। हम सब जब गेलियै कॉलेज में पढ़ऽ तऽ ओहि समय तक कैंपस बनि गेल रहे। हालांकि हम अपन शिक्षा, व्यक्तिगत शिक्षा सीतामढ़ी में लेली, मधुबनी में लेली, आन ठाम लेली, अलग बात है, लेकिन एहिठाम कैंपस बनि गेल रहे। तऽ कैंपस और कॉलेज के डिफरेंस हम बता दै छी। कॉलेज के बारे में एकटा नी प्रोवर्ब है, नो नॉलेज विदाउट कॉलेज, अर्थात कॉलेज से जे अध्यार्थी निकले छै से अध्यार्थी कनिका मनन करै छै, अपना प्राप्त ज्ञान के आधार पर विश्लेषण करै छै। परंतु कैंपस के प्रोडक्ट जे है those are skilled only, those do not possess any type of the knowledge. तऽ एकरा बाद नेपाल के संदर्भ में जे है से सब स्किल्ड पर्सन है, ओकरा जते ओकर सुप्रीमो है से ओकरा जेना जोति दै छै जे एना करऽ के है तऽ सब कहै छै हाँ हाँ ठीके है, इहे बात ठीके है। हम जाहि मुद्दा के लऽ कऽ ओहि मुद्दा पर आबऽ चाहै छी, जाहि मुद्दा के लऽ कऽ संविधान संशोधन के लेल ओली जी बड्ड एग्रेसिव छथिन, ताहि मुद्दा के हम दू तीन टा बात शुरू करब। 1962 के चीन और भारत के युद्ध में उ रास्ता और उ जगह प्रयोग में एलै। बहुत विजय जी, सामाजिक संजाल से हम एहि पर डिटेल में फेर जेबे करबै, लेकिन अखन जे राकेश जी कहि रहल छथि कि एकमुष्ट पैकेज में संविधान संशोधन हुअ पड़लै, लिम्पुआ धोरा काला पानी आ लिपुलेख मात्रे नहि, मधेसी के एजेंडा सेहो संबोधन हुअ पड़लै, से हुनकर कथन छै। एहि पर अपने एग्री करै छियै? हाँ, एहि बात में हम कहाँ सहमत छी कि मधेसी और मधेश दुनू के राष्ट्र से जोड़ियौ। अखन अहाँ मधेश के भूभाग तऽ बुझै छी जे हमर है, परंतु ओहिमे रहनिहार जे है those are all migrant from the India, से बात अहाँ के दिमाग में। जी गणेश जी, चित्र गणेश जी, बहादुर केसी अपने के के हालों के प्रतिक्रिया स्टेटमेंट देखल। जी, गणेश जी, अपने के प्रतिक्रिया चित्र लेब बहादुर केसी, सुनू ने, चित्र बहादुर केसी के हालों के स्टेटमेंट हम की देखलियै जे ई राजपा वाला हरू, त ई मधेशवादी हरू, सबै इंडियन हुन, सबै प्रो इंडियन कुराकानी गर्दै छन्। अतबा नहि, फेर आबै छी गणेश जी, वर्तमान अपने के प्रधान प्रतिक्रिया लेब चाहबै। गणेश जी। जी, जी, जी। जी, कहल जाए। अब देखियौ, संविधान संशोधन वाला बात जे छै ने, संविधान आनैये बखत में जे छै ने मधेसी के जे छै ने एक किसिम के रिजर्वेशन राखि कऽ जे छै ने ओ सब अपन स्टैंड जे छै ने क्लियर करने छलै कि आब अखुनका अवस्था में दुईटा बात देखा पड़तै। सरकार जे संविधान संशोधन के प्रस्ताव सदन में लए के गेल छै, दर्ता जे करने छै, ओ राष्ट्रीय जे छै ने दोसर देश के साथ में छै। हमर अहाँ के समस्या जे छै ने आंतरिक समस्या है कि हमर अहाँके जे छै नेपाल सरकार संगे जे छै ने बात है, संशोधन वाला बात है, और ओ जे हुनका जे दोसर समझे ओ दोसर देश के साथ में छै। तऽ नेपाल पहाड़ी मधेसी के बात हेतै तऽ ई देश के बात में ओहिमे जे छै ने हम जे छै ने हम प्रष्ट रूप से कहै छी ओहिमे हम मधेश के साथ में छी, किएक तऽ मधेसी के जब भारत और नेपाल के बात हेतै तऽ हम नेपाल के जे छै ने नागरिक छियै। ताहि दुआरे फर्स्ट में नेपाल के नागरिक भेला के कारण सीमा समस्या जखनी बात हेतै तऽ सीमा समस्या वाला प्रायोरिटी में पड़तै कि अगर सेकेंडरी में जे छै ने मधेश वाला बात पड़तै। एशिया यूरोप के बात पड़तै तऽ एब्सोल्युटली एशियन हमसब पहिने छियै कि ताहि दुआरे एहि चीज के हमसब बुझय पड़तै जे अखुनका अवस्था में एक देश दोसर देश के बीच के जे छै ने समस्या छै। तऽ एहिमे हमर एकदम प्रष्ट धारणा है जे राष्ट्र के सहमति होना चाहिए। दोसर देश के साथ में जखनी बात करे वाला बात हेतै तऽ 3 करोड़ नेपाली जनता के एक स्वर होना चाहिए। लोकतंत्र में है छै कुछ फरको शर्त होइ छै, लेकिन नेपाली कांग्रेस दुईटा निर्णय करने छै। एकटा सीमा संबंधी प्रस्ताव जे सरकार लागल छै ओहिमे हम सहयोग करबै। दोसर जे छै ने ओ अपने जे छै ने पहिने जे सरकार में रहे ओहि समय में जे दर्ता करने रहे विधेयक, ओ विधेयक जे छै ने अहाँ देखब आइ नहि तऽ काल्हि या परसू धरि में ओ सब सदन में लए जेतै। वही विधेयक पर जे छै ने ओना जे छै राजपा के अध्यक्ष जी मोहन ठाकुर जी ओकर लए के गेल रहे प्राइवेट बिल के रूप में, तऽ ओ दर्ता नहि भेलियै। ओ बिल हुनका सबके अपनो नहि रहे कि ओ सब जे छै ने ड्राफ्ट जे रहे तऽ कांग्रेस के लए के गेल रहे, अपन किछो नहि लए के गेलै हुनका सब। हम चाहैत रहियै जे हुनका सब जे छै ने अपन कुछ लए के जेतै, लेकिन अपन किछो लिखने नहि छै, पढ़ने नहि छै, ओ लए के कथी जेतै की। तऽ ओ कांग्रेस वाला पुराना जे रहे तऽ वएह हु बहु लए गेलै। तऽ कांग्रेस जे छै ने ओ पुराना वाला जे छै ओ अपने लए जेतै काल्हि, हिनका सबके दर्ता नहि भेलै तऽ कांग्रेस ओ सब अपने लए जेतै। तऽ हिनका सबके जे छै ने लए जाय वाला प्रस्तावो लए जायके कोनो तैयारी नहि छै। ई देखियौ जनता के ढाटना छालना नहि छै कि खाली जे छै ने झगड़ा करने से नहि ने, तऽ मतलब की सब जे छै ने संशोधन होना चाही से चीज तऽ क्लियर होना चाही ने। सीमांकन झापा से लए कऽ परसा धरि होतै से जे छै ने से होना चाही ने। हुनका सब जे छै कतहु सीमांकन के बातो नहि करै छै, किएक नहि करै छै ई सब जे छै ने संविधान के बात छै। अहाँ ध्यान नहि, सीमांकन के बात छै है ना, अहाँ ध्यान नहीं देलिए। सीमांकन के बात बहुत स्पष्ट रूप से छै, भाषा के बात बहुत स्पष्ट रूप से छै, जनसंख्या के आधार पर प्रतिनिधित्व के राष्ट्रीय सभा में स्पष्ट रूप से छै, प्रदेश में संख्या स्पष्ट रूप से छै, ओहिमे छै। अहाँ पहिने अहाँ जे छै ने हमरा हमर बात सुनि लिअ तब जे छै ने अहाँ बोलब। तऽ मतलब सीमांकन झापा से लए कऽ परसा मधेश आंदोलन जे भेलै, मधेश आंदोलन के क्लियर कट मैंडेट की रहै, झापा से लए कऽ परसा और जे चितवन से लए कऽ कंचनपुर, तऽ ओ चीज सब हिनका सब जे छै ने क्लियर कट। दोसर संविधान जहाँ धरि हमसब स्वीकार नहि करै छियै, जहाँ धरि बात करै छियै, वही संविधान अंतर्गत ई सब चुनाव लड़ल रहै कि चाहे वार्ड सदस्य से लए कऽ जे छै ने ओ तऽ जे छै ने राष्ट्रसभा के, ओहिमे जे जीतलै तऽ सब माला लगेने रहै, जे मतलब ब्लैक आउट करने रहै, लेकिन जीतलै तऽ सब अबीर लगेने रहै, माला लगेने रहै, गाम गाम घुमल रहै। तऽ ओकर मतलब भऽ छै ई सब संविधान स्वीकार लेने छै। संविधान स्वीकार कऽ ओहि संविधान अंतर्गत गणेश जी रोका साहब, अपने के की छै कथन, पहिले देश कि पहिले जे मधेश? मधेश अखनका नहीं नहीं नहीं, आंतरिक बात जब हेतै ने, देश भीतर के आंतरिक बात हेतै ताहिमे जे छै ने फर्स्ट मधेश, तकर बाद जे छै ने देश। जखनी जे छै ने देश के बाहर वाला बात हेतै तखनी जे छै फर्स्ट देश, तकर बाद जे छै ने विदेश। जी पहिले देश की पहिले इनकर बाहर, इनकर पहले बाहर वाला के है ना, बाहर वाला के पहले समझल जाए। बाहर के नाम पर लेके राष्ट्रीयता के नाम पर मधेश के गाली देना है, मधेश के लोग के अनागरिक कहना है और राष्ट्रीय कहना है, तो ये बाहर के नाम से मतलब है देश के अभिन्न अंग के रूप में मधेसी है। तो जे राष्ट्रवाद के परिभाषा है तो हमरा सबके सकारात्मक राष्ट्रवाद के परिभाषा है। हम सब बहुत स्पष्ट छी कि भारत के गाली देवे वाला राष्ट्रीयता राष्ट्रीयता नहीं है। पेड़ पौधा से प्रेम करे वाला, जे है चेहरा से प्रेम करे वाला, कोनो भी प्रकार के देश में चेहरा है सब राष्ट्रीय चेहरा है, कोनो भी ड्रेस है वेशभूषा है सब राष्ट्रीय वेशभूषा है, एहि प्रकार के राष्ट्रीयता के अपेक्षा है। लेकिन अहाँ कहै छी भारत के गाली देबै तभी हम राष्ट्रवादी भेबै, और भारत के से अहाँ के गाली देवे के नाम पर अहाँ मधेसी के टॉर्चर करै छी, मधेसी के गाली देवे छी, मधेसी के भगावे के वातावरण सृजना करै छी, मधेश में मधेसी के भयतरास के सृजना करै छी, आई जे है अनेक प्रकार के जे है ना हल्ला खल्ला करै छी। ई बात है अहाँ राष्ट्रीयता के जे है हमसब राष्ट्रवादी छी, हमसब एहि देश के है ना अभिन्न अंग छी, एहि बात के तऽ हमसब कहै छी जे ओ सब जे है स्वीकारे नहि कऽ रहल है। अहाँ नेपाल से पहिले जनकपुर जे और जानकी जी के है, तऽ जानकी जी विभूति भगवान जे है ना गौतम बुद्ध जे है कपिल वस्तु में, तो उन राष्ट्रीय विभूति मान्यता प्राप्त पूजा पाठ कर दिया, उनकर हम सब संतति संतान छियै, एकरा अहाँ जे है विदेशी कहबै, ओहन वातावरण बनबै, यहाँ हमरा सबके विरोध है। तऽ हम सब राष्ट्रीयता के नाम पर सकारात्मक राष्ट्रवाद के सोच विकास होय, ओहि पर हम सब बात करे चाह रहल छी। अहाँके जे है ना पहाड़ से भी प्रेम, मधेश से भी प्रेम, हिमाल से भी प्रेम, तऽ एहिके लेल यहाँ बात जब राष्ट्रीय एकता के बात अबै छै तऽ अहाँ हमरा सबके बात के अहाँ इग्नोर कऽ के चलबै, हमरा सबके बात के अहाँ महत्व न देबै, आ तब अहाँ कहै छी ना हमरा जे कहै छी ओहिमे सहमति जनाउ, तऽ ई भी तऽ बेईमानी भेलै ने। एक आधा जनसंख्या के साथ अहाँ बेईमानी करबै तऽ ई भी ठीक न भेलै। जहाँ तक विषय है कि नक्शा में तऽ डिबेट करू ने, ओहिमे आउ डिबेट करू, बैसू, ओकरा पर डिटेल छलफल होवे, जब अहाँ के मन लगैया तब कहै छी जे है ना राष्ट्रीयता के मुद्दा उठा दै छी, ओहो कोनो ओहि चेहरा भारत के नाम पर चेहरा के गाली देबै ई केना होते। जे दुनिया के बहुत देश है जहाँ अंग्रेजी बोलल जाइ छै या गोरा चेहरा के है, वहाँ तऽ ई किस्म के वातावरण नहीं है। तऽ एहि के लेल उनका स्पष्ट करे चाहे छी कि यहाँ बहरिया के बात है, राष्ट्रीयता के परिभाषा गलत है, राष्ट्रीयता के परिभाषा सुधारू। कोनो भी एगो देश के गाली दे के और ओहन राष्ट्रवाद के अहाँ कहै छी, अहाँ अपेक्षा करै छी, ई तऽ संभव नहीं। अहाँ चाहे छी मधेसी लोग भारत के गाली देवे आ तब मधेसिया राष्ट्रीयता राष्ट्रवादी कहलाए, ई सारा ई सिद्धांते गलत है। जहाँ ई सदियों से जे है विशेष प्रकार के संबंध है, भाषा, रहन सहन, मेल मिलाप सब है और सहयोग भी कैले है। जब जब अहाँ के लोकतांत्रिक आंदोलन हाले मालू राणा के हाथ आवे के लेल तैयो अहाँ के सुविधा अनुसार भारत से सहयोग लेली, लोकतंत्र के लेल भी लेली, गणतंत्र के लेली। तो जब जब अहाँ के सहयोग लेवे के रही तो ठीक है, वो भूमि भी ठीक है, मधेशे में आंदोलन होता है, मधेशे में रहब, रहर मूंग के दाल खाए। राकेश जी, जी राकेश जी, अपने कहल राष्ट्रीयता के बात विभिन्न किसिम के बात सब भए रहल छै ने। पहिने जेना प्रधानमंत्रियो कहने छल कि पहिलका शासक सब गलती केलकै नक्शा के विषय में, नक्शा सार्वजनिक नहि केलकै, ओहि अनुसार के नक्शा में भूभाग सब काटि देलकै या पहिले कोनो समझौता केने होय, एहि पर तऽ आशंका तऽ अपन ठाम ठीके छै। लेकिन अखनका बात जे जे छै, अखनका बात कि केनाहितो को भूमि लिअ के छै वैधानिक रूप में नहि, तऽ ताहि पर अपने सब किया ओहिसँ हिचकिचा रहल छी, कतौ ने कतौ देखल जा रहल छै। नहीं, हमसब भूमि हमसब हिचकिचा नहीं रहल छी। हमर कहब सब प्रमाण के साथ हमर मित्र राष्ट्र है, हमरा से वर्षों से संबंध है, तो वही में हम सब टेबुल टॉक करी, हम सब सब प्रमाण वार्ता करी। लेकिन देश में अराजक राष्ट्रीयता के माहौल फरिया के एगो वेशभूषा वाला के गाली दी, एगो चेहरा वाला जे से भारत से एकर चेहरा मिलै छै। अपने ई कहऽ चाहै छी कि नक्शा एना के सार्वजनिक नहि करऽ के छलै, प्रकार के एहि प्रकार के जरूरी छलै से अपने कहि रहल छी। अहाँ प्रमाण के साथ टेबुल टॉक करू ना, अहाँ टेबुल टॉक करू, प्रमाण जुटाउ। अहाँ प्रमाण जुटावे में कंजूसियाई न करू, समय पहिले प्रमाण जुटावे के चाही, पहिले टेबुल टॉक करऽ के चाही, ताहिके बाद नक्शा के बात अयती। बिना बिना बातचीत केने नक्शा आनल गेलै से हुनकर कथन रहि गेलै। अहाँके जब नक्शा पहिले जे अहाँके एतेक ध्यान में न रहे, जब अहाँ नक्शा शुरू में जब संविधान लिखे के बेरी अहाँ केला ने ओकरा समावेश कैली, जब समावेश ओहि समय में आ चूक कर गेली तो ओहि समय में चूक हो गेल होते, मान सकै छी एक मिनट के लेल कि चूक हो गेलै। हतार हतार में ई सबके मधेसी के दाबे के रहे, मधेसी के खींचे के रहे, मधेसी के बात न माने के रहे, तो हतार हतार में बिसर गेल होते। तो बिसर गेली तो ओकरा यही रूप से आउ न कि भाई यही कारण खंड से ओहि नक्शा में बिसर गेली, अब हम सब एकरा ई हमर है राखे चाहे छी, तो ओकरा पहले तो पत्रचार क के ओकरा सारा डिटेल्स ओकरा बैठ के डिप्लोमेटिक तरीका है, पीपुल टू पीपुल विभेद करके झगड़ा लगा के। जी राकेश जी, हम विजय जी, विजय जी के विजय जी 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 हां, हम सुन रहल छी। पहले टेबुल टॉक हुआ के चाही जी, में नक्शा आइतिए, पहले बातचीत होना जरूरी छलै से हुनकर कथन छै। हुनकर कथन जे छनि से ओ अपना हिसाब से कहलखिन, हमरा अपना हिसाब से जे हम अखन तक अखन धरि जे हम बुझलियै या तेकरा हम विश्लेषण एना करै छियै। जाहि नक्शा के संशोधन कऽ कऽ हमसब दाबी कऽ रहल छियै, हम ओहिठाम से शुरू करब। एहिसँ पहिनहु ओकर चर्चा केने छली तऽ अहाँ कहली जे एकरा कनी काल बाद हम करब। अहाँके 1962 के भारत और चीन के युद्ध में की भेलै जे जे जगह ओ अखन के भारतीय सेना आबि कऽ रहि गेल है, से लोग कहै छै जे वही समय में ओ सब आयला आ रहि गेला। एकर माने है जे तहिया हमर ओ भूभाग रहे, अखन ओ तहिया से कब्जा केने छथिन। तऽ एकर एकटा नि संदेश अहाँके ई जिम्मेवारी लेबऽ पड़त जे भारत के साथ नेपाल भी ओहि लड़ाई में शामिल रहे, जौं अगर हमर भूभाग है तब करितियै। से नहि कऽ कऽ अहाँ की कऽ देलियै कि बिना मिलल चाहे नहि मिलल, बिना मिलल बात में अहाँ ह्यूम मतलब जनता के ह्यूम में लाबि देलियै। अहाँके मुद्दा रहे आपस के आंतरिक। हम हिनका 2 बेर से हिनकर मूल्यांकन कऽ रहल छियै। एक बेर के मूल्यांकन अहाँ ऐसे पहिने विगत में जाउ, जहिया ई एकटा नी अध्यादेश लेलखिन कि पार्टी के वर्किंग कमिटी एवं संसदीय दल दुनू मिलाकर 40-40% वाला मात्रे दल तोड़ कऽ दल के मान्यता प्राप्त कऽ सकैया। तकर बाद ई लेलखिन ओहिमे संशोधन नहि, कोनो एकटा नहि फोड़ कऽ अहाँ कऽ सकै छियै। तऽ हिनकर टारगेट रहे प्रचंड, जे प्रचंड अगर ई जाय चाहैया तऽ चलि जाउ। लेकिन ओहि समय में हिनका कहऽ में से नहि एलै तऽ ओ कहलखिन जे हम मधेशवादी दल के रहलियै टारगेट कयने। तहिना अमरी बेरी की कऽ देलखिन कि हिनकर अपन आंतरिक मामिला जे छलै, जाहिमे स्थायी समिति के जे बैठक रहै, ताहि बैठक से हिनका किक आउट करनाइ निश्चित रहै। तऽ ई सोचलखिन कोनो एहन स्लोगन दही जे सब चुप भऽ जाय। ई अपना पार्टी के चुप कराबऽ में सौंसे देश के नेता के चुप करा देलखिन। तऽ ई एकटा नि हम पुरान बात अहाँके याद करबै छी, एक कनिका ई चुटकुला टाइप के हमसब धिया पुता में सुनिए। एहिमे हम कुछ बात है जकरा हम गौन राखब। एक आदमी रोज दोसर से सवेरे सवेरे भेंटे, ओ पूछे हो कोन जाइ छा, तऽ हम फलना छी, तऽ ओ कहे जे तोरा माथ पर पुआर। ई सब दिन लगातार जे पूछे ने तऽ एकरो दिक लागि गेलै। कहलकै तोरी के ई जे हमरा सब दिन पूछैया हमरा माथ पर धऽ दैया पुआर, तऽ कहलकै तो कोन जाइ छा, तऽ हम छी फलना, तऽ कहलकै तोरा माथा पर जाता। तो कहलकै न मिललो न मिललो न मिललो, तो कहलकै न मिलब चाहे मिलब, तोरा भारी तऽ लगलो ने। तऽ तहिना हमरा ई बुझाइया जे ई मुद्दा जे उठेलखिन हन नक्शा वाला मुद्दा, एकर मिलान करऽ के काम छलैया ब्यूरोक्रेट के, डिप्लोमेट के, एकरा सबके काज छलैया जे हम सब पहिले मिलान कऽ ली, तकरा बाद एहि मुद्दा के हम राष्ट्रीय स्तर पर लऽ जाय। लेकिन से सब किछु नहि केलखिन, सीधे एकटा नी ह्यूम खड़ा कऽ देलखिन। अखंती के अवस्था में सबसे नंबर 1 राष्ट्रवादी नेता के है तो के पी शर्मा ओली है, जै नाम से वो अपना के सिद्ध कर देलखिन। अखन आ लोग जे है से भेड़िया धसान है, ओकरा विश्लेषण करऽ के कहली तऽ नो नॉलेज विदाउट कॉलेज। ओ एकटा नी हम और कहै छी, अथी कहि रहल छी, फेर एहिमे अन्यथा अहूँ ने लेबै। एहिमे हम सब की कहै छै जे सामाजिक संजाल से लऽ कऽ न्यूज एजेंसी सबके समेटने छियै। एकटा नी इलाहाबाद में रहथिन फिराक गोरखपुरी के नाम से प्रसिद्ध, हुनकर असली नाम रहनि रघुपति सहाय। तो ओ कहने रहथिन एकटा नी शेर, शेर को चारा समझकर सब गधे चरने लगे, उर्दू आती नहीं शायरी करने लगे। तऽ तहिना भऽ गेलै अखन नेपाल में। नेपाल में विश्लेषण करऽ से केकरो मतलबे नहि है, सब बुझै छै कि जे भऽ गेलै, अरे ओली जी कहि देलखिन तऽ ठीके है, इहे बात ठीक होतै, तही में सब पाछा पाछा घूमै छै। हम ओहि बात के सहमति में नहि छी। हम वाजिब छोड़ब नहि, गैर वाजिब पर हम दाबी नहि करब, और वाजिब हमर की है एकर प्रमाण समेत हमरा सब लग प्रस्तुत करू। नक्शा के विषय में, नक्शा के विषय में अपने के धारणा की छै? नक्शा के विषय कहलहुँ हँ, जे नक्शे के विषय में हम कहि रहल छी, वाजिब छै कि नहि छै, जे हिसाब से अपने कहलियै। वाह, तऽ हम कहि रहल छी कि जखने हम कहि देली दूटा नी बात हम तऽ देली, एकटा नी बात तऽ राजा महेंद्र ओहिठाम सेना के आबऽ देलखिन, तऽ राजा महेंद्र के समय में सेना एलै, या तऽ राजा महेंद्र के अपन देश रहे आबऽ देलखिन, तऽ या तऽ ओ चीन में, चीन के साथ के लड़ाई में भारत के साथ सहभागी रहथिन, आ या अगर से जे नहीं रहथिन तो भारत अपना भूभाग से उ चीन के साथे लड़ गेल है, से बात के प्रमाण भ गेलै उ। ओहि समय के सामाजिक संजाल की राकेश जी। जी, सुन रहल छी। संविधान संशोधन के प्रस्ताव पेश कयल गेल छै, आब ई संशोधन के बात चलि रहल छै, जेना अहाँ सब पाछा कतौ ने कतौ हटि रहल छी या कही अहाँ सब ई कहि रहल छियै कि पहिले मधेश के एजेंडा सेहो संबोधन हुअ पड़लै, संग संगे पैकेज में संबोधन करऽ पड़लै। पिछला समय में एकटा बात इहो उठि रहल छै कि एहि बेर के राष्ट्रवादी है आ के राष्ट्रघाती है केकरो मतलब एक किस्म से कहे तो बाहर देखेते, पहले छले भीतर में, आब बाहर देखाए लगते कि के वास्तव में राष्ट्रवादी है आ के राष्ट्रवादी नहीं है। ई नक्शा के मुद्दा एहि बेर प्रष्ट रूप में राष्ट्रवादी आ राष्ट्रवादी राष्ट्रघाती दुनू के परिचय सार्वजनिक करते सेहो कहल जाइ छै। तऽ अपने सब की बनऽ चाहबै एहि बेर? की कहलियै लास्ट लाइन? राष्ट्रवादी आ राष्ट्रघाती के जे चर्चा चलि रहल छै अखन, एहि बेर के संविधान संशोधन के प्रस्ताव से के राष्ट्रवादी आ के राष्ट्रघाती एकर परिचय आबऽ वाला छै, तऽ अपने सब की सोचि रहल छी वास्तव में एहि विषय में? नहीं, ये जोन डायरेक्शन में राष्ट्रवादी और राष्ट्रघाती के ले जा रहा है, वो डायरेक्शन ही गलत है। वो पब्लिक वो डायरेक्शन ठीक नहीं है, वो निहित स्वार्थ से जुड़ल डायरेक्शन है, केकरो निहित व्यक्तिगत एजेंडा, राजनीति एजेंडा से जुड़ल ही परिभाषा है। हमरा सबके कहब है कि राष्ट्रवादी जे राष्ट्र हित के लेल, जे राष्ट्र प्रति माया करे, जे राष्ट्र के उत्थान में लगे, जे प्रत्येक पे पहले भी कहली पेड़ पौधा जंगल जमीन पहाड़ नदी नाला वेशभूषा सबके एहि प्रकार के परिभाषित होय के चाही। मधेश के कहाँ डोरियावे चाह रहा है सीमांकन के नाम पर कि भारत के अहाँ गाली करू, अहाँ राष्ट्रवादी के बिल्ला लियू। मधेश चाहि रहल छै कि हम नेपाल से प्रेम करै छी, हम भारत के गाली दे के हम नेपाली राष्ट्रवादी होए नहीं चाहे छी। ई बहुत मधेश के स्पष्ट मान्यता है। नहीं तो एहिमे नेपाल से गाली एहिमे एहिमे केकरो गाय फेजत करे के बात तऽ नहीं छै। ई तऽ देश के एकटा नक्शा के बात छै, सार्वभौम देश के भूमि के बात छै, तऽ एहिमे तऽ सबके समर्थन चाही ने। ई तऽ अधिकार के पहचान से संबंधित बात तऽ नहीं छै, ई तऽ भूमि के बात। अहाँ देखले होबै मधेश नहीं नहीं परिभाषा राष्ट्रीयता के जे उचित और असली जे परिभाषा होय के चाही, ओहि परिभाषा पर न चल के एगो एंटी इंडियन राष्ट्रवाद के जे राष्ट्रवाद खड़ा भेलै, जे केकरो वोट बैंक के रूप में विगत कई साल से प्रयोग होते आ रहल है वा ओकरा लायल जा रहल है, एहि चीज के हम सब खिलाफ छी। मधेश तो एहन भूमि है कि मधेश के पूरा सीमाना में रहे वाला प्रत्येक मधेशी, अहाँ के सप्तरी में मधेश के लोग ही लड़ले, अन्य जगह पर तो मधेश के लोग जो है अपन भूमि अपने पास रह के, यानी नेपाल के पास रह के तो सब लड़ैत आ रहा है। तो एहि के लेल मधेश के ऊपर जे ई सीमा के लेल मधेश कटर नहीं छै, सीमा के लेल मधेश लड़ै छै नहीं, सीमा के लेल मधेशी बोलै छै ना, ई तो सरासर आरोप गलत है। ई प्रक्रिया और समय ही गलत है से हम कहे चाहलिए। हमर कहे के चाहे जे जोन चीज डिप्लोमेटिक होए वाला है ओहिमे देश के जे पूरा एजेंडा के रूप में देश के वो पूरा जे है एगो चुनावी मुद्दा बना के आगामी दिन में एकरा प्रयोग नहीं करू। राष्ट्रवाद के जे है बात है वो करके दिखावे वाला बात है, वो अहाँ के भीतर होए के चाही, कर्म में देखे के चाही। तो कर्म में तो अहाँ गलत कर लेली पहले, फिर भी गलत कर रहल छी, और यहाँ जे है राष्ट्रवाद के नाम में जे अभी मैसेज जे दे रहल है, भाव शब्द जे हो, लेकिन भावना की है कि भाई यहाँ जे है भारत के गाली करू और राष्ट्रवादी के बिल्ला लियू। ई परिभाषा से हिसाब से अपने कहि रहल छी एकटा भेलै भारत के गारि पहिरनाइ, राष्ट्रवादी के बात भऽ रहल छै ने, ओकरा राष्ट्रवाद के बात सेहो कयल जा सकै छै। लेकिन अखुनका जे जमीन के विषय छै, जमीन तऽ राष्ट्रवाद या कहीं उग्र राष्ट्रवाद, उग्र राष्ट्रवाद के विषय तऽ नहि छै, केकरो गारि पढ़ऽ के बात तऽ नहि छै, केओ भारत के गारि पढ़ि रहल छै से बात तऽ नहि छै। ई तऽ ई छै कि जमीन चाही ने, जमीन चाही, अपन जमीन चाही, से बात छै ने। जमीन, ओहि जमीन के हम सब कहि रहल छी ने कि भाई अहाँ के जमीन चाही, अहाँ के जे भी प्रमाण है सुगौली संधि से लेके और वैसे पहले के तो सब प्रमाण लेकर के दू देश के बीच में मित्रवत सौहार्दपूर्ण वार्ता में जे हमरा सबके परंपरागत मित्र है, और ई दोसर टाइप के छिमेकी न है, ई तो जीवन यापन से जुड़ल छिमेकी है। भाषा, संस्कृति, वेशभूषा, लवाई खुआई और आस्था के केंद्र। आइ भी पूरा नेपाली जे है भारत के तीर्थ यात्रा के दर्शन न करे छी तो पूर्णता न पबै छै। भारत के लोग पशुपतिनाथ के दर्शन जब तक न करे छी तो कहे छी हमर जीवन धन्य न होगे। तो एहि प्रकार के जहाँ मित्र है वहाँ जे है पब्लिकली राष्ट्रवाद के ओकरा जे है टेबल टॉक जे है पूरा तथ्य के आधार पर अहाँ चलू, बात करू, हम सब भी साथ रहब। अहाँ सबके बोले में कठिनाई होत, हम सब तो वहाँ मैथिली, भोजपुरी, हिंदी स्पीकिंग है, हम सब सहज कर देब, लेकिन सब प्रमाण जे है तथ्य के साथ वार्ता करके, और ये हमर हक है, ये हमर अधिकार है। नेपाल सरकार ल, नेपाल सरकार ल ई प्रमाण, ई तथ्य सब छै कि नहीं छै, ई पुष्टि करे के लेल? तो नेपाल, नेपाल के काला पानी लिपुलेख नेपाल के छै। देखो नेपाल के चूंकि उ नदी के जे बनोट एहन है, वहाँ मिस्टेक कहाँ भेल है, उ नदी के बनोट एहन है, ओहिमे लिखल है कि महाकाली नदी लिखल है, रिवर, महाकाली रिवर सीमाना होते, और रिवर तो जो है यानी पहाड़ के चुप्पो से लेके यहाँ नीचा तक आयल है। तो मान लू कहीं जो है 1 किलोमीटर है ना एम्हर ओम्हर नदी होता है, तो वही अवस्था में की करबे, नदी के बहाव भी चेंज होइत रहे छै। मान लू आई के जे अभी जे है एक ठाम पर ए प्लेस पर नदी बह रहल है, लेकिन कोनो कारण से नदी बिहान बी प्लेस पर चल गेलै, तो ओहि ठाम आधा किलोमीटर, 1 किलोमीटर, 2 हाथ, 4 हाथ जे स्पेस गैप होइ छै, तो वही स्पेस के बारे में वहां कोनो स्पष्ट व्याख्या नहीं। अब भारत मुहान पकड़ रहा है, नेपाल नदी पकड़ रहा है, तो जब दोनों देश एक एक चीज पकड़े, जहां से नदी बहले वहां से भारत पकड़ रहा है, और नेपाल और संपूर्ण महाकाली के नेपाल पकड़ रहा है, तो यही बीच में नदी के बहाव से वजह से हो एगो जे है, तो ओकर भी क्लियरेंस होए के चाही। दोसर बात, सबसे बड़ा भूल नेपाल पक्ष से ही हो गए, जब संविधान जारी करे के बेर यदि वही भाग के समीट के रहती नक्शा आई जारी कर दिले तो यहाँ नौबत न अली, तो गलती तो अहाँ कर लेली हतार हतार में। तैया तऽ केकरो पते नहि छलै कि नेपाल के नक्शा केहन छै, जेहन देखैत आबि रहल छी वएह नक्शा कहै छलै सब। नहीं नहीं, केना पता, राष्ट्र चला रहल छी, पूरा राष्ट्रीयता के बात चल रहल छी, पूरा जे पूरा तैया तऽ देश के नहि, देश के मात्रे बात छोड़ू न, जनता के समेत पता नहि छलै ने। जे हम अहाँ जे किताब पढ़लियै ओहो किताब में तो वएह नक्शा छलै ने, जे नक्शा पहिले छलै वएह नक्शा छलै, वएह पढ़ली सब चीज। अखन एलै ने ई बात, उहे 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 बात नहीं कर रहल छी। जब ई जे चूक जे भेल है, तऽ चूक तऽ अहाँ हो गेली, तब चूक अहाँ अपन गलती सचियाबे के लेल अहाँ तऽ प्रेमबद्ध जाय वाला पड़तै, ओहो कोन कंट्री के साथ जेकरा से अनुआश्रित संबंध है, जेकरा पर हमर जीवन। विगत में राजा महाराजा राणा सब गलती केलकै, आब उ गलती के सुधारल जाय, भूमि जे कब्जा भेल छै एकरा फिरता लेल जाय, ओ प्रयास शुरू। नहीं तो महाकाली के संधि, महाकाली संधि के समय तो राजा महाराजा नहीं रहे, राजनीतिक दले के लोग जो है कहले है वहां केला चुप हो गए। तो एहि के लेल जे है जब अहाँ स्वयं मिस्टेक कैले छी तो ओकरा पाबे के लेल कोनो कारण होइ छै। मैं अहाँ के यहाँ गेली तो हमर बटुआ छूट गेल, पर्स छूट गेल, महाकाली के संधि हम अहाँ के घरे जाके महाकाली संधि के बात नहीं छै कि सुगौली संधि के विषय में बात भऽ रहल छै। महाकाली संधि तऽ बाद के विषय छै, अखन जे मेन झगड़ा के विषय छै सुगौली संधि। महाकाली संधि के बेर जे अहाँ के शब्द सब के जे प्रयोग भेल है, सुगौली संधि तऽ उ अहाँ के सीमाना के मापन हो गेलै, ओकरा पुनः परिभाषित महाकाली संधि के समय में ओकरा कयल गेलै, प्रत्येक शब्द के पढ़बै तऽ ओहि समय में जे है महाकाली संधि नदी के व्याख्या करे के समय में टूपो से यानी कि जे पूरा ऊपर से लेके नीचा तक के व्याख्या भेल रहती तैयो ई विवाद नहीं। भारत अपन किसिम से सीमा के परिभाषित क रहल छै, एहिमे अपने के धारणा की छै? हमारे के दोनों तरफ से विज्ञ रहे के चाही, दोनों तरफ के जे एकर एक्सपर्ट है, जे एकर विज्ञ है, एकर जानकार है, एकर जवाब ल रहल छी जी। हमरा सा जी देखियौ, सुगौली संधि में लिखल है जे काली नदी के पश्चिम भारत, काली नदी के पूरब नेपाल, अर्थात काली नदी जे छै से नो मेन्स लैंड है। एहिमे अहाँ के अगर ओकरा कयो बेर पढ़बै तऽ ओकर इएह अर्थ निकलत। और उ कहाँ से काली नदी, अब जेना हमरा सबके गाम में चलै छै अथी रातो नदी, रातो पार करै छी तऽ जलेसर चलि जाइ छी, तऽ हम तऽ ओहिठाम न जेबै जे रातो के मुहान कहाँ है तहाँ जेबै, लेकिन ओहिमे क्लियर है जे काली नदी के मुहान जहाँ की आइस फॉल होइ छै, स्नो लैंड है। तऽ आब काली नदी के मुहान जे है ताहिमे अहाँ दुनू देश के क्लियर होबऽ पड़त जे कोन मुहान है। अहाँ कहै छी पछिबरिया मुहान है, ओ कहै छै पूर्वरिया मुहान, तो तऽ ओहिके लेल तऽ अहाँ दुनू गोरा एक्सपर्ट के बैठ कऽ आ तकर बाद अहाँके निर्णय करऽ पड़त। आ ताहू से अगर निर्णय नहि होइ छै तऽ आजकल तऽ विज्ञान बहुत एडवांस भऽ गेल। विज्ञान ई बता देतै जे कोन उद्गम जे है से कतेक है, 1816 में कोन उद्गम रहे या कोन नहीं रहे। ताहिके लेल ओहिठमा अगर अहाँ विवाद कऽ कऽ जे आगू बढ़ऽ चाहै छी तऽ एकेटा बात जे राकेशो जी कहला, हमहूँ कहलियै जे सिंगली हम चाहै छी जे एहि मुद्दा के जिंदा राखी, और एहि मुद्दा के जिंदा रखबै तऽ लोग हमरा बुझतै जे सबसे राष्ट्रीय नेता इएह है और एकरे द्वारा हमर नेपाल संरक्षित रहत। ताहिके लेल हम एकरा पाछा घूमी। जे सबसे बड़का सबसे कमजोर जे छथिन ई अखन के प्रधानमंत्री, जे अखन धरि के कार्यकाल में कहि रहल छियै कि ई एक जा मतलब अपने ई कहि रहल छी कि ई देखबऽ वाला एकटा एजेंडा मात्रे छै जेकर समाधान कहियो नहि निकलतै। आ दोसर बात ई छै, नहि दोसर बात ई छै जे अहाँ अखने हुनका से बतियाए के क्रम में हमरा दिमाग में आयल जे जहिया अहाँ ई संविधान जारी केलियै और एहि देश के नक्शा केलियै, ओहिमे रखलियै, ताहिसँ पहिने महाकाली संधि अहीं केने छी, अहीं अनुमोदन केने छी। संधि केलखिन गिरिजा बाबू, लेकिन अनुमोदन तऽ अहीं केने छी। तऽ तहिया अहाँके ज्ञान नहि भेल, तहिया अहाँके भेल कि चल भाई जे भऽ गेलै से भऽ गेलै, जल्दी जल्दी कर, कहुना मधेसिया भाग गेलै, एकर जे है से 9टा के 8 गो जिला दऽ देलियै, एकरे पर राख, एकरा रोकऽ के है। तहिया के अहाँके दू गो स्लोगन तऽ हम कहियो नहि बिसरबै, आ जहिया हमरा मौका मिलतै तहिया दुनू बात याद करेबै। विगत के समय में जे गलती भेलै पहिले सुनि लिअ ना, तहिया के दूटा स्लोगन, एकटा झालानाथ कहलकै जे अब के धोती प्रदेश चाहियो, ई चिढ़ाबऽ वाला भाषा। तकरा बाद यह ओली कहने रहे अथी झमय फले को आम लतरमय फले को आप बाटा दुई चार आटा आप झड़ दई मा यही हुंदई। तऽ तेहन एकरा सबके तऽ ई भेलै जे चल भाई कहुना कहुना कऽ के संविधान हम लऽ अबै छी, बाद में जे होतै से हम फरियाबैत रहब। तऽ फरियाबैत रहब तऽ एहन एहन मुद्दा उखाड़ि के तऽ नहि फरियाबऽ के, एहिमे तऽ राष्ट्रीयता नहि है देखाबऽ के, एहिमे टेक्निकल बात देखाबऽ के है, डिप्लोमेटिक बात देखाबऽ के है। एहिमे अहाँ टेक्निकली अगर स्ट्रांग छी तऽ अहाँ से पहिले हम जिम्मा लै छी, चाहे हम एहि बात के वादा करै छी जे अहाँ बाद में आयब, ओहि सीमा पर हम पहिले जायब। हम कहबै जे टेक्निकली पछबरिया भाग जे है नदी से हमर है, ताहिके लेल हमरा जे करऽ पड़तै कुर्बानी से हम करब। आ नहि जँ टेक्निकली हमरा कहत एहिठमा तऽ अखन के बात जे है से ओली जी के गलथोथी के अलावा किछु नहि प्रमाणित हेतै। ताहि लेल हम ओली जी के ई कहबनि जे ओली जी अपने छद्म राष्ट्रवादी नहि बनू, वास्तव में राष्ट्र बनबियै ओहि देश के, एहि देश के राष्ट्र बनाकर एहि राष्ट्र में रहऽ वाला सबके राष्ट्रीय बनबियौ और तब राष्ट्रीयता के परिभाषा खोजियौ और अपना काम के मूल्यांकन करबियौ। एहि झूठ मूठ के अनावश्यक कोनो कोनो आब अंत अंत सेहो चलि आयल छी। विजय जी, जेना अपने से ई बुझऽ चाहब कि एहिमे दूटा बात अबै छै, एहिमे विशेष कऽ दूटा बात अबै छै। एकटा तऽ भेलै कि टेबुल टॉक करऽके चाही, राकेश जी सेहो कहि रहल छै टेबुल टॉक करऽके चाही नहि। आ दोसर बात अबै छै अखनका संविधान संशोधन के प्रस्ताव जो चलि गेल छै तऽ आब एकरा पारित करऽ के बात रहल छै। अगर मधेश के जे मांग सब छै संविधान संशोधन के विषय ई सब पूरा नहि होते तऽ अहू में मतदान या सम्मति नहि जनेबै से कहि रहल छै। तऽ अपनहो एहिमे एग्री करै छियै कि पहिले टेबुल टॉक करऽ के चाही या पहिले एकरे बार्गेनिंग पॉइंट बनाबऽ के चाही? सुनू, अखन के समस्या की भऽ गेल छै तहू के लेल एकटा छोट उदाहरण दै छी, हालांकि अन्यथा नहि लेब एकरा, सिनेमा के एकटा उदाहरण दै छी। बहुत पुरान सिनेमा हम देखने रहियै, जिंदगी जिंदगी, ताहिमे हेलेन और महमूद के दोसर एक दोसरा के अफेयर रहे छै, लेकिन ओकर हेलेन के बाप जे रहे छै से दोसर लड़का के प्रपोजल लऽ कऽ अबै छै। तो दोसर लड़का के जे प्रपोजल लऽ कऽ अबै छै ताले में ओकर बाप नहि रहै छै तऽ चलि जाइ छै, तऽ ओ लड़का के गलत उल्टा सीधा समझा कऽ भगा दै छै। तऽ ओकर बाप जब अबै छै तऽ कहै छै जे ओ कहाँ चलि गेल, तऽ कहलकै देखियौ ने ओ एलै आ कहलकै कि जे ई लाठी हमरा चाही हमर बाप, तऽ हम कहलियै जे हमर बाबू के प्रिय लाठी हम नहि देबै। तऽ ओ कहै छै कथी, जकरा हम बेटी देबै तकरा एगो लाठी नहि देबै, तऽ ओ लाठी लऽ के दौड़ै छै ओकरा देबऽ लागी। आ ओ रहै छै ओहिसँ पहिने महमूद देखेने जे ई लाठी से मारि सहऽ पड़तौ, सही गेलै तऽ ठीक, तऽ बियाह होतौ आ नहि तऽ गेलै। तऽ ओ लाठी देखिए के भगै छै। आ ई लाठी लऽ के ओकरा खिहारै छै देबऽ लागी, आ उ लाठी देखिए के भगै छै। कहे के मतलब हमर एहिठमा ई है जे एहन ही मुद्दा उठा देलकै जे एहिमे अगर केओ ओकरा समर्थन में नहीं जाइ छै तऽ उ अराष्ट्रीय के बिल्ला ओकरा लगा देतै। हाले में देखलियै हे 2 दिन पहिने कांग्रेस पर की मुद्दा लगा देलकै, की बिल्ला लगा देलकै जे कांग्रेस के कारण हम रोकलियै। आ कांग्रेस के नेतृत्व एहन है जे ओकर बढ़िया सफल काउंटर नहीं कर सकलै। ताहि के लेल एहन मुद्दा ई उठाबि देने है जे राष्ट्रीय और अराष्ट्रीय के पहचान बन जाब के अवस्था है। ताहि के लेल हमरा बुझाइया जे केओ भाग लेथुन चाहे नहीं लेथुन, ई मुद्दा पास होबे करतै, संविधान संशोधन से नक्शा संशोधन होबे करतै, एहिमे हमरा कहीं भी मत संशोधन नहीं है। हेतै, लेकिन जी। लेकिन ई अथी संविधान पास भेला के बादो एकरा क्रियान्वयन पक्ष जे है से हमरा बुझाइया एकरा लेल एकटा ऐतिहासिक दिन रहतै। उ राकेश जी। इतिहास नेपाल के कोन दशा में ल राकेश जी, कोन दिशा आब में ल एकटा जेतै, एकटा बात ओहि है पे कि कनि टेबुल टॉक के बात कर रहल छी, पहिले टेबुल टॉक करऽ के चाही, ताहिके बाद एकदम हम ब्यूरोक्रेट जी। एकर एकेटा समस्या के समाधान है जे ब्यूरोक्रेटिक अहाँ बैठू, टेबुल टॉक करू और एकर वास्तविकता के पहचान करके अहाँ अपना सीमा में रहू, ओकरा अपना सीमा में रह दियौ। जो बनि गेलै आ हमरा सीमा में है तैयो हम ओहि पर कब्जा करबै, आ नहीं अगर हमरा सीमा में है तो ओकर चाय चुई कह के अनावश्यक रूप से एगो टेरर क्रिएट करके कोरोना के समय में दोसर रोना रोनाई जे हमर देश के प्रधानमंत्री रोई छथिन, ताहि बात में हमर सहमति नहीं है। ई हमर राकेश जी, स्पष्ट धारणा। राकेश जी, ई संविधान संशोधन के नक्शा संबंधी जे प्रस्ताव छै एकरा लऽ कऽ किसी के पास सब आबि रहल छै, अगर एहिमे समर्थन जे दल नहि जनौतै ओकर राजनीतिक भविष्य, ओहि दल के, ओहि दल से संबंध नेता के राजनीतिक भविष्य सेहो संकट में पड़ि जेतै सेहो कहल जा रहल छै। मतलब एकरा अपने सब आत्मसात केने छियै? नहीं नहीं, ई तऽ भ्रामक प्रचार है। ई नेता में डर पैदा करे के लेल, कोनो विषय वस्तु सही बात करे के लेल कोनो भी नेता के न नेतृत्व संकट में अतै, न ओकर व्यक्तित्व संकट में अतै, न ओकर राजनीति संकट में अतै। हम सब कह रहल छी जे हमरा सबके खाली टूल्स के प्रयोग के रूप में कैला, अधिकार देवे के बेर आनाकानी। हम सब संविधान संशोधन के बात करू तो हुदै न, तो झंझटिलो छ, तो अनेक बहाना बनावे के। हम सब कहै छी समग्र समस्या के समाधान के लिए संविधान संशोधन, ई तक जटिल नेपाल के नया संविधान के अनुसार प्रक्रिया है, तो संपूर्ण पैकेज के यदि लेके जा रहल छी तो ओकरो सबके हित में है और संपूर्ण नेपाली जनता के हित में है। तो ई लेके जाओ से हम सब ओकरा सबके जे सलाह दे रहल छी एकरा सरकार कनि के। और क्लियर अपने कह दियौ तऽ अपने के, अपने सबके पार्टी के तर्क के बात भऽ रहल छै, ई संविधान संशोधन अखुनका ई दुनू के जोड़ि के ला रहल छै से नहि बुझबै, जोड़ि के ला रहल छै। ई तऽ देश के एहि के लेल जी। नहीं, नहीं, एहि के लेल जोड़ि रहल छी। जब संविधान संशोधन जब भइए रहल छै, आखिर उतना कानूनी प्रक्रिया हम पूरा कइए रहल छियै, ओतेक हमरा शक्ति लगाबी ला पड़तै, सब जगह से सहमति। तऽ अखने हम सब एके बार काम केला न कलेब, टुकड़ा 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 में काम करब। तऽ एकटा काम संविधान संशोधन बना तो संविधान सब स्वीकारोक्ति भी भऽ जेतै, सब लोग संविधान दिवस के दिन दीपावली करतै। अभी आधा लोग करै छै, आधा लोग न करै छै। नहीं तऽ एहिमे एहि तऽ के लेल हम पहिलही चाहै सँ, एहिमे तऽ पहिलही सँ, पहिलही सँ नेकपा तऽ विरोध करिते आबि रहल छै। संविधान संशोधन जे मधेश केन्द्रीय दल के मांग छै ताहिमे तऽ आपत्ति जनबैते आयल छै। संशोधन नहि करबै से बात पहिले ही अहाँ सबके कहि देने छै। करऽ के बात रहितै तऽ पहिले 2-3 साल पहिले भऽ गेल रहितै, नहि? ओ तऽ प्रश्न बुझि रहल छी ने। नहि, साझा नहि करतै कहियो। अहाँ जे विगत में जब हमरा सबके जब ये समर्थन लेलकै सरकार 2/3 पहुंचाबे के लेल, ओहि घड़ी बहुत स्पष्ट रूप से कहले रहे कि जे जते भी समस्या है ओहि समस्या के हम समाधान करब। तब हम सब रही वोट भी देले रहिए। जब ई वोट ले लेलकै और 6-7 महीना तक कुछ न कलकै, तब हम सब बाध्य होके समर्थन फिरता ले। तो एकर मतलब हमरा सबके मांग जायज है से तो स्वीकार केलक ना, तब तो वोट लेलक। तब वोट लेवे के बेर अहाँ स्वीकार कर लेली। आ अब हम कहै छी अहाँ जब करिए रहल छी संविधान संशोधन के प्रस्ताव लिए जा रहल छी तो हमरो मांग राखू, तऽ अहाँ अभी कहै छी ना ई दोसर है तऽ ई दोसर है। आब अंत एहि दिस जाइ प्रकार छी। के न चलू। जी, विजय जी, विजय जी, हम अंत एगो बात महत्वपूर्ण बता, एगो बात जोड़ दै छियै एहिमे। देखियौ ई सरकार के कोरोना के समय ऊखू किसान के अहाँ के सरकारी अनुदान 65 रुपया वाला सरलाही के केस में अहाँ के मलंगवा में 36 करोड़ पहुंच गेलै, लेकिन किसान के हाथ में न गेलै। 3-3 महीना से मलंगमा से वो किसान के हाथ में न गेलै। 100 करोड़ रुपया किसान के बाकी है। तऽ लॉकडाउन के समय में यदि 100 करोड़ रुपया किसान के पास जाइ छै और 36 करोड़ रुपया खाली सरकारी अनुदान वाला जाइ छै, तऽ एहन एहन काम जे जनता के जुड़ल है वही सबसे असफल हो गेलै, कराबे न सकलै, समझौता करके धोखा दे देलकै मधेसी किसान के साथ। आ जब ई सारा समस्या आले तऽ नया नया तरह के परिभाषा करके मधेश के लोग के खींचे के, दबावे के, राष्ट्रीय बनावे के। जी, एहिमे राजपा और समाजवादी पार्टी सपा अहाँ सबके एकीकरण भऽ गेल है, लेकिन वैधानिकता नहि पौने छै नहि, तऽ एहिमे समाजवादी पार्टी तऽ कुछो नहि बाजि रहल छै। एहि विषयमे की छै धारणा अहाँ सबके? समाजवादी हमरा सबके साथ रहते, राजपा के जे प्रस्ताव है प्रस्ताव के साथ। गैर निजी संशोधन प्रस्ताव जे दर्ता कराबऽ गेल रहियै, ओहो दर्ता नहि केलकै। ओ जे दर्ता करबऽ गेल रहै तऽ ओहिमे राजपा गेल रहै, समाजवादी पार्टी के क्यों नहि छलै, केना किया? तखनी तऽ की रहै जे अभी संविधान अथी अहाँके संघीय संसद में राजपा और समाजवादी, संघीय समाजवादी अलग अलग अस्तित्व में है, ताहि के लेल जायला पड़लै। नहि तऽ पार्टी तऽ एकेटा भऽ गेल छै ने, ओ तऽ औपचारिकता नहि छै, लेकिन पार्टी तऽ एकेटा छै ने अखन। तऽ समर्थन छै, समाजवादी समर्थन में खड़ा रहता है, समर्थन में है। विजय जी कहऽ पड़तै की की करऽ के चाही अखन? सुझाव अगर दिअ पड़ै तऽ की कहबै अपने, की की करऽ के चाही अखन? अखनु के समय में संविधान संशोधन से ज्यादा आवश्यक है जनता। मतलब एकरा अखन रोकऽ के चाही से अपने कहि रहल छी? हाँ, संविधान वह कहि रहल छी जे संविधान संशोधन से ज्यादा आवश्यकता है जनता के पीड़ा, जनता के आवश्यकता। अहाँके एकटा बात कहि दी जे अमरी बेर जे हाल में बजट भाषण देलखिन हमर अर्थमंत्री, कोन खती बड़ा छथिन से, तो की कहलखिन कि विदेश में जतेक भी फसल है तेकरा सबके लाबऽ के बात हम करबै। तो फसल है तेकरा सबके लाबऽ के बात करबै, ओकरा बारे में बहुत आदमी नहीं जाने छै, लेकिन प्रत्येक बॉर्डर पर सैकड़ों हजारों के संख्या में फसल है, ताहिसे पहिले हुनका दिमाग में नहीं आयल जे हुनको लाबऽ के चाही। तऽ ई सब केम्हर तकै छथिन जे केम्हर सोफिस्टिकेटेड लाइफ है, केम्हर मालदार लोग सब है, केम्हर के रहन सहन वाला एकदम उच्च रहन सहन के लोग है, तकरा ई देखै छथिन। जन सामान्य वाला जतेक है तकरा सबके तरफ हिनका सबके कोनो ध्यान नहीं है। आइए हमरा देखलिए फेसबुक पर कि एहि अवस्था में हमरा सब हमर राष्ट्र प्रमुख राष्ट्रपति के कारपेट परिवर्तन, ई हम समाचार के माध्यम से कहि रहल छी, कारपेट परिवर्तन के लेल करोड़ों रुपया के बजट गेलै। तऽ हमरा याद पड़ल फेसबुक पर। समय अभाव के कारण से रोकऽ चाहै छी अपने सबके। एकरा कंप्लीट कर दिए, एको मिनट नहीं लागत। तऽ एकरा हम अपना फेसबुक पर शीर्षक दऽ कऽ लिखलियै यऽ, जहिया राजा वीरेंद्र के शुभ राज्याभिषेक भेल रहै तहिया हुनकर ताम झाम जे रहै तहिया के ब्लीज पत्रिका में निकलल रहै, शीर्षक ही रहै the richest king of the poorest country of the world. अतबा हम कहै छी, एकर मतलब श्रोतागण स्वयं लगबथिन। अब अहाँ के समय समाप्त भऽ गेल, तऽ हम बहुत बहुत धन्यवाद दुनू गोटे के। जी, अहाँ के माध्यम से सुननिहार सबके नमस्कार करै छियै ने। विजय महासेठ राजनीतिक विश्लेषक, तहिना एहि चर्चा में सहभागी भेल छलथि राकेश मिश्र, ओ जनता समाजवादी पार्टी के सह महामंत्री ओ छलथि। तहिना कऽ मधेसी नागरिक समाज के अध्यक्ष गणेश मंडल सेहो सहभागी भेल छलथि, लेकिन बीचे में डिस्कनेक्ट भऽ गेलै, हुनका जे संपर्क टूटि गेलै। तऽ अपन विशेष विदा लै छी, नमस्कार।